आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। प्राइम टाइम लाइव में स्वागत करै छी। उपनिर्वाचन संपन्न भ चुकल छै। विशेष कऽ कऽ बात करी तऽ प्रदेश नंबर 2 में एकमात्र गांवपालिका जेकर उपनिर्वाचन भेलै, एकर बाद बाकी के 9टा वडा अध्यक्ष के लेल निर्वाचन संपन्न भ चुकलै। जँ रिजल्ट के बात कयल जाय तऽ एकमात्र जे गांवपालिका छलै ओहिके अहू हिसाबसँ देखल जाइ छलै कि वास्तवमे प्रदेश नंबर 2 में मधेश के दल जकरा कहल जाइ छै राजपा सपा, ई दुनू दलके प्रभुत्व रहल, बाहुल्यता रहल से कहल जाइ छलै। एकर आब 2.5 साल जे बीतलै, 2.5 साल पहिले निर्वाचन भेल रहै, ताहिके बाद अखन उपनिर्वाचन भेलैए, तऽ 2.5 साल पहिले जाहि हिसाबके मत भेटलै मधेश किनी दल सबके, ओ मत एखनो बाँकी छै कि नहि तेकर हिसाब किताब पिपरा गाउँपालिका जे महोत्तरीके पिपरा गाउँपालिका छै, एकमात्र ई गाउँपालिका जतऽ उपनिर्वाचन भेलै, ई हिसाब किताब देतै से कहि कऽ कहल जाइ छलै। एकर रिजल्टके बात करी तऽ पिपरा गाउँपालिकामे नेकपा जितलै। एहिसँ मधेश किनी दल सबके अवश्य एक किसिमके धक्का जरूर लागल हेतै। आइ इहे पिपरा गाउँपालिकाके अध्यक्ष या कही प्रमुख विक्रम चौधरी के बजौने छी। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपने के स्वागत छै कार्यक्रम में। ई विशेष कऽ कऽ जतऽसँ अपने जितलियै पिपरा गाउँपालिका, महोत्तरीके पिपरा गाउँपालिका, जतऽ पहिले राजपा जीतल छलैए, या कही प्रतिनिधि सभामे सेहो, प्रदेश सभामे सेहो, स्थानीय तह एहि भीतरके प्रतिनिधि सभा भीतरके जते भी स्थानीय तह सब छै ओहि क्षेत्रमे राजपाके बाहुल्यता छलैए, जतऽसँ अहाँ सब एहिबेर नेकपा जितलैए, केहन लागि रहल है? बहुत खुशीके बात है जे नेपाल कम्युनिस्ट पार्टी एहिबेरके उपनिर्वाचनमे ओहिठामसँ विजय हासिल कयलक। आ ओ एहि लेल विजय हासिल कयलक जे विगतमे जे नेपाल कम्युनिस्ट पार्टीके नेता कार्यकर्ता विगतवला निर्वाचन हारलाके बावजूद भी जे गाउँपालिकामे हमसब सक्रिय रहली, आम जनताके भावनासँ जुड़ऽके लेल डोर टू डोर कनेक्टिविटी जे हमरा सबके रहलै ओ ई देखलकै। आ राजप्पाके शासन व्यवस्थासँ लोक उबि गेल छल। कै लागि कि राजप्पा तऽ ओहिठाम स्थानीय तह निर्वाचन जितलक। अब स्थानीय तह निर्वाचन जितलाके बाद कोनो एहन काज नहि कसल जाहिसँ जनताके अनुभूति होइ जे एहि गाउँपालिकामे भी कोनो स्थानीय शासन या सरकार होइ। तऽ ई एगो जनता सबके जे वितृष्णा छलै राजप्पाके प्रति आ नेकपाके प्रति जे एगो आशा छलैए जे नेकपा हमरा सबके साथ एनी टाइम कनेक्टिविटी बनेने रहैए, जनतासँ जुड़ल रहैए, जनताके समस्या मुद्दा लऽ कऽ अगाडि बढ़ैए, दिन राति हाजिर रहैए, एकरे ई परिणाम है जे पिपरा गाउँपालिकामे अभी नेकपाके अपन विजय जे है से अपनेके भेलैए। एहि प्रदेशके एकेटा इहे गाउँपालिका जतऽ उपनिर्वाचन भेलै, एकेटा इहे सीट खाली रहै। अहाँ सबके जीत जतऽ नेकपाके विजय भेलैए ओकरा ई प्रदेशके समग्र रूपमे रिलेट कऽ सकै छी कि नेकपाके प्रभुत्व बढ़ल जाइ छै? ई समग्रमे कहबै तऽ आब आबऽवला दिनमे 2 नम्बर प्रदेशमे नेकपा, ओना तऽ वडा अध्यक्ष सबमे कई ठाममे आओर पार्टी सब सेहो जीतल छै, मधेश के दल सब सेहो जीतल छै, राजपा जी बहुत जगह वडा अध्यक्ष सब जीतलो छै। लेकिन हम अपने के बता दी जे आब जे है से मधेश में केवल मधेश केंद्रित दल के मधेशी के नाम पर अगर स्थानीय शासन कहती चलायब तो संभव नहीं। जनता विकास खोजिए, जनता सुशासन खोजिए, जनता नेता में अपन ऐना जकाँ चेहरा देखऽ चाहिए, एहन नेता के लाबऽ चाहिए जाहिमे ऐना जकाँ झलकै। तऽ ओहिके लेल तऽ अपनेके आम जनताके काम करऽ पड़तै, आम जनताके भावनासँ जुड़ऽ पड़तै। खाली कोनो भावनात्मक मुद्दा उठा कऽ अपने निर्वाचन जीत लेल जेतै आ ताहिके बाद जनताके तरफ अपने नहि जायल जेतै तऽ जनता अपनेके बहुत समय तक नेताके अस्तित्वमे नहि रहऽ दै छै। कैला ई जनता सर्वोपरि होइ छै जैसे। तऽ हम की देखलियै जे विगत निर्वाचनके बादके जे 2.5 बरसके अवधि पिपरा गाउँपालिकाके रहलै ओहिमे अध्यक्ष जी बीमार रहथिन, हुनकर दोष देनाइ ठीक बात नहि अइ, शरीर स्वस्थ किनको अस्वस्थ भऽ सकैए, लेकिन तथापि अध्यक्ष जी ने बीमार रहलखिन हँ। राजपाके पूरा टीम जहाँ उपाध्यक्ष जी जीतल छथिन, 3-3 गो वड़ामे राजपा जीतल है, 1 गो वड़ामे समाजवादी पार्टी जीतल है आ 3 गो वड़ा नेपाल कम्युनिस्ट पार्टी जीतल है। तऽ ओहिठाम तऽ कमसँ कम गाउँपालिका स्तरीय परफॉर्मेंस तऽ होइ पड़लै ने, लेकिन ओ परफॉर्मेंस नहि भेलै तऽ बिल्कुल ओ गाउँपालिका अपने सबके कर्मचारीके हाथमे चलि गेल छलै। जाहिके आब तहिया अहाँ विपक्षी रहियै एक किसिमसँ कही तऽ तहिया सेहो अहाँ निकटतम प्रतिद्वंदीके रूपमे रहियै ने? जी। राजपा जितलै, अपने पराजित भेल रहियै, एहि बेर अपने जितलियै नहि? राजपा तेसर स्थान में तेसर छलै, स्थान सपा में। दोसर स्थान में दोसर रहलै। स्थान में। तऽ जेना अपने कहली कि राजपा ठीक से स्थानीय तह चलाबऽ नहि सकलै, विशेष कऽ के बात करी तऽ पिपरा गाउँपालिकाके बात कऽ रहल छी, यद्यपि जे अध्यक्ष रहथि ओ मतलब बीमार रहै। तऽ की कारण रहलै अहाँ सबके नजरमे, वास्तवमे किया नहि चलाबऽ सकलै पिपरा गाउँपालिकाके नीकसँ? अपने के राजपा से चुनल प्रतिनिधि सबमे सोच के कमी। सरकार तो संपूर्ण अधिकार अपने के स्थानीय तह में भेज दिलन, लेकिन स्थानीय तह में अधिकार भेज देला से नहीं होते। अधिकार के प्रत्यायोजन करे वाला व्यक्ति, संचालन करे वाला व्यक्ति आ पूरा टीम जे होइ छै वो अपने कुशल ढंग से अगर नहीं चलते तो जनता में अनुभूति नहीं होती। नतीजा की भेलै, 2-2.5 बरस में खास कऽ पिपरा गाउँपालिका के जनता उबि गेल छलियै। अपने सर्वे कयल जाउ, कखन चाहै छलियै अध्यक्ष जी के देहावसान के बाद चाहै छलियै ओहुना निर्वाचन होइ, उपनिर्वाचन में हमसब नया प्रतिनिधि के चुनी आ ओहिमे खास कऽ के नेकपा के तरफ ही तकै छलियै। ओकर मूल कारण की छलियै, अपने के विगत वाला निर्वाचन भी हमरा सबके हारक स्थिति नहीं रहे, कैला हम खास तौर से विक्रम चौधरी ओहिठाम के जनता में बहुत लोकप्रिय आदमी, जनता से जुड़ल रह वाला व्यक्ति। नतीजा की भेल, मधेश आंदोलन भरखर भरकर भेल रहे, आंदोलन के फ्लुएंस जे रहे वो एते तेज गति रहे जे सक्षम उम्मीदवार के भी बाहर के धऽ देलकै। लेकिन धऽ देला के बावजूदो 74 में जे स्थानीय तह के निर्वाचन खत्म भेलै ताहिके बावजूदो हम ओहि दिन हमरा याद है जे विनोद दाजू के ऊपर में अंतिम 7 नंबर वाड़ा के मतगणना के बाद हुनका बधाई दऽ कऽ पराते भेने से हम पुनः अपन जैसे नेपाल कम्युनिस्ट पार्टी के कार्यालय संचालन कऽ कऽ आम जनता के लेल ढोका खुला कऽ देलियै जे अहाँ सबके कोनो समस्या है तऽ आउ आ हमरा संगे चलू, अहाँके समस्या के निदान होतै। जकर प्रतिफल हम की देखलियै निर्वाचन में, जनता सबके एगो हमरा प्रति व्यक्तिगत तौर पर भी लगाव आ नेपाल कम्युनिस्ट पार्टी के तरफ एगो आकर्षण कैलाकि 3 गो वड़ा तऽ नेपाल कम्युनिस्ट पार्टी जीतल। अहाँ जे विजय प्राप्त केलियै एहिठाममे तऽ अहाँके व्यक्तिगत रूपमे वोट देल गेल छै, जेना अपने कहबे केलियै से एकटा मूल कारण छै अपनेके जीतऽके, मतलब पार्टी नहि देखलकै, मतदाता सब पार्टी नहि देखलकै से एकटा बात छै, या नेकपा प्रतिके आकर्षण बढ़े जा रहल छै से एकटा कारण छै। नेकपा प्रतिके आकर्षण बढ़े जा रहल छै। नेपाल कम्युनिस्ट पार्टी एगो राष्ट्रीय पार्टी है आ जनता में वो की हम देखलिए जे क्षेत्रीय पार्टी हमरा सबके संपूर्ण मांग के संबोधन नहीं कर सकैए, समग्र विकास हमरा सबके नहीं कर सकैए, तो हमरा सबके कहाँ जुड़े के राष्ट्रीय पार्टी से। तो राष्ट्रीय पार्टी में तो नेका भी है, नेपाली कांग्रेस भी है, लेकिन सबके झुकाव अपने के नेपाल कम्युनिस्ट पार्टी के तरफ ही देखलिए। कैलाकि कि विगत में जो वो स्थानीय पिपरा गाँवपालिका के 5 सावी गावी सब मिलकर पिपरा गाँव विक्रम चौधरी नहीं रहते तो दोसर व्यक्ति रहते, कोई नेपाल कम्युनिस्ट पार्टी के कोई प्रत्याशी अगर एहि बेर के चुनाव मैदान में रहते तो निसंदेह उ जीत हासिल करते। कैलाकि कि पार्टी पंक्ति ओहिठाम बहुत मजबूत है आ जनता ओहि पार्टी से जुड़ल है आ जनता के समस्या लऽ नेपाल कम्युनिस्ट पार्टी ही अगाड़ी बढ़े पिपरा गाँवपालिका में, अपने पता कऽ लेल जाओ अन्य पार्टी जे है। लेकिन नेकपा के तो अखन तक तो एकटा टैग लागल छै ने, मधेश विरोधी पार्टी, मधेश के लेल किछो नहि करऽ वाला पार्टी। देखिए टैग ई लागल है मधेश विरोधी पार्टी, ई लगौने के जिनका भावनात्मक मुद्दा उठाकर व्यक्तिगत बेनिफिट लेबऽ के आदत पड़ि गेलै। नहीं तो हम अपने के बता दी जे नेपाल कम्युनिस्ट पार्टी अगर मधेश विरोधी रहते तो नेपाल कम्युनिस्ट पार्टी के राष्ट्रीय एजेंडा सब अपने देखियौ तो समग्र मधेश के विकास करऽ चाहै छै नेपाल कम्युनिस्ट पार्टी, चाहै छै नेपाल विकास करऽ चाहै छै, लेकिन अधिकार नहि देबऽ चाहै छै ने। अधिकार तो अपने के बहुत दऽ देने, किछु मुख्य अधिकार संविधान संशोधन के बात करी, बहुत रास ओहन बात सब छै ने, एजेंडा सब छै जे मधेश के सब मधेश के दल सब विगत में उठबैत आयल छलै, आंदोलनो भेलै, बहुत गोटे शहादतो देलकै, लेकिन नेकपा नहि संबोधन कऽ रहल छै मांग सबके। नेकपा संबोधन नहि कऽ रहल छै से बात हमरा नहि बुझाय, हमरा की बुझाय आवश्यकता औचित्य के आधार पर, मतलब आवश्यकता नहीं बुझ, जखन आवश्यकता अपने के जे चीज के होते तखन से चीज मिलते। आ इहो वजह है जे मानव जे समाजवादी पार्टी के अध्यक्ष जी जे है से हमरा सबके अध्यक्ष जी साथ एग्रीमेंट कऽ के सरकार में गेलखिन। दू चीज में से एक चीज रोजू ना अपने, हम सब जिस समय मधेश में पूरा आंदोलन हुए अपने के याद दिला दी जे वही समय हम अपना घर में जो पार्टी के बैठक संचालन के लिए राजपा के साथी सब आकर तोड़फोड़ करके विविध घटना सब करके हम सब कैला के लिए बैठक संचालन एहि के लिए जे वास्तव में पिपरा गाँवपालिका में पार्टी के प्रति आकर्षण घटि गेलै। लेकिन हम देखलियै ओहू समय पार्टी के प्रति आकर्षण नहि घटल रहै। रहि गेलै कि भावनात्मक मुद्दा एगो अलग चीज होइ छै आ रियलिटी अलग चीज होइ छै। रियल में अगर अपने कहबै तऽ नेपाल कम्युनिस्ट पार्टी न मधेश विरोधी है, बल्कि समग्र मधेश के विकास ओ चाहै छै। मधेश के जे मानव सूचकांक में जे कनिक स्तर जे नीचा है ओहि सबमे आमूल परिवर्तन करऽ चाहै छै। राष्ट्रीय एजेंडा में ओ चीज सब लऽ कऽ अधिकार के बात नहीं, विकास मुख्य एजेंडा है से कहि कऽ पिपरा के स्थानीयवासी पिपरावासी अहाँ सबके मत देलक। नहीं नहीं, स्थानीय तह के सरकार संचालन के ई निर्वाचन छलैया। पहिले हम अपने के स्पष्ट करी, ई निर्वाचन स्थानीय तह के निर्वाचन है। स्थानीय तह के निर्वाचन में आम मतदाता जनता के सेवा सुविधा वाला विषय के मूल रूप से उठाव वाला पार्टी के तरफ ही जनता के आकर्षण बढ़तै। एहिठाम कोनो संविधान में अधिकार लेबऽ के लेल निर्वाचन होइ छलियै से बात नहि है। ई उपनिर्वाचन जे छलियै से हम केहन प्रतिनिधि चुनब, के हमरा साथे ऑल टाइम रहत, के हमर समस्या के समाधान करत, ई तऽ स्थानीय तह है। एहिठाम तऽ संविधान बनाबऽ के प्रश्न नहीं उठिए गाँवपालिका के भीतर, बल्कि संविधान द्वारा प्रदत्त अपने के जे अधिकार गाँवपालिका के भीतर में दियल है ओहि अधिकार के संचालन करऽ वाला व्यक्ति कुशल अइ कि अइ उ चुनऽ के बात छलैया। तऽ हमरा की बुझाइया, वएह हम कहि रहल छी, मतलब विकास मुख्य बात, मुख्य बात स्थानीय तह के अधिकार के बाद प्रतिनिधि सभा प्रदेश सभा कानून बनाबऽ के बात हुनका सबके जिम्मा है। स्थानीय सरकार के कानून बनाबऽ के, स्थानीय कानून बनाबऽ के अधिकार विकास केना कयल जाय, विकास है स्थानीय कानून। राजपा चुकि गेलै से कहै छै। राजपा तऽ चुकले, राजपा में विजन नहीं है, समाजवादी पार्टी में विजन नहीं। अपने के की होइ छै एहिठाम के नेता में हम की देखलियै, हमरे क्षेत्र से मोहन ठाकुर जी जीतल छथिन, मत लऽ कऽ कए दिन एलखिन क्षेत्र में, अभिराम शर्मा जी जीतल छथिन, कए बेर गाड़ी पर से उतरि कऽ जनता के घर में गेलखिन भोजन करऽ के लेल। जनता हुनका मत देवाला के आइ विक्रम चौधरी निर्वाचन जीतलियै तऽ आइ तेसर दिन ओ मतदाता जे मत देने छथिन तिनका धन्यवाद देबऽ के लेल हुनका घर दैलोमे गेलियै आ हुनकर जे अपार स्नेह जे देखलियै तऽ हमहूँ बहुत भावुक भऽ गेलियै। 3-4 जगह तऽ आदमी कानऽ लगलियै। हम बोली कैला कनै छी अहाँ, तऽ हमरा एहि लेल कनै छी अहाँसँ बहुत आश छल, हमरा बुझाइ छलै कहीं अहाँ हारि जायब। ई की बता रहल है कि कहीं ना कहीं व्यक्तिमे एगो ई चीज छलैया। मतलब राजपा से जितला मोहन ठाकुर के बात हुई, प्रतिनिधि सभा नहीं या प्रदेश सभा के बात हुई, अभिराम जी के केओ किछो नहीं केलकै, केओ किछो नहीं केलकै। हमसे नहीं कहऽ चाहै छी की केलखिन से हमसब नहीं जनलियै। सरकार तो हुनका बजट देने, प्रदेश सरकार के पास में बजट तो है, फिर किए 35 पॉइंट समथिंग परसेंट मात्र खर्चा भऽ रहल है। लेकिन देखियौ संघीय सरकार के बजट विभिन्न विकास की योजना सब अपने के द्रुत गति में चल रहा है। आखिर प्रदेश सरकार के पास में संघीय सरकार द्वारा प्रदत्त जो बजट है वो वही बजट की तो कुशल ढंग से संचालन करऽ पड़ले कि नहीं पड़ले, आम जनता के एहन बात लऽ के जाय पड़ले कि नहीं पड़ले, जैसे डायरेक्ट जनता के बुझाई जो हमर प्रतिनिधि है। तो कोई एहन योजना 3 नंबर क्षेत्र के खास कऽ के हम अपना प्रदेश सभा के बात कहब, वही हमरा एको गो योजना एहन नहीं बुझाय जैसे आम जनता सर्वहारा वर्ग गरीब मजबूर किसान के मुद्दा सरकार जोड़े हमर अटैचमेंट रहते नहीं, कैलाकि आब नेकपा के सरकार छै स्थानीय तह में, अहूँ के नेकपा के भेलै, तऽ जब संघीय सरकार के बात करी तऽ हुलाकी सड़क के बात अबै छै, ई जलेश्वर भिठामोड़ सड़क के बात होइ छै, ई तऽ ई सड़क कहिया बनतै से ककरो थाह नहि छै ने, ई केंद्र सरकार के अधीन में छै। अपने कहली विकास के बहुत बात करै छै केंद्र सरकार, विकास प्रेमी छै केंद्र सरकार, नहि अधिकार औचित्य के आधार में देतै से कहि रहल छी, तऽ विकासो पर तऽ ध्यान नहि देने छै ने केंद्र सरकार। विकास पर तऽ ध्यान देने केंद्र के अधीन में छै। जेना हम अपने के बता दी, इहे अपने हुलाकी मार्ग के जे बात कयल गेली, जनकपुर जलेश्वर भिट्ठामोड़ राजमार्ग खंड जे है, यहू में तऽ हमरे सबके प्रधानमंत्री जी के पहल कऽ के तीव्रता लायल गेलैए। किछे दिन पहिले 3 साल के समयो बीत गेलै, किछो नहीं। अब उ तऽ अपने के की है कि ठेकेदार सबके अपन अपन बदमाशी है, कोन कोन फॉर्मूला लगा कऽ अधिक से अधिक पैसा के जे है से अपन बार्गेनिंग करी, बहुत कम में ठिका लऽ लेनाइ। एहिठाम बहुत कमी कमजोरी नेपाल में खास कऽ के देखल गेलियै। ठेकेदार के लेबऽ बेर में दोसर मन रहै छै आ जब काम के क्षेत्र में निकलल तऽ मन बदलि जाइ छै। तऽ एहिठाम नेपाल में दुर्भाग्य है। अपने गाँवपालिके स्तर पर देखियौ, नगरपालिका सबके देखियौ, बहुत बिलो में टेंडर लऽ लेत आ टेंडर लऽ लेलाके बाद 17 गो बहाना खोजत। तऽ ओहिमे कहीं ने कहीं सरकार दोषी तऽ नहीं, दोषी तऽ ठेकेदार है, लेकिन रहि गेलै कि ई सुखद समाचार है जे सरकार ठेकेदार पर कड़ा से कड़ा कार्रवाई करऽ के तरफ कदम जे चालि रहल है, तऽ ओ अपने के गति में कनिका तीव्रता एकटा आरोप लगैत रहलै है, विशेष कऽ कऽ महोत्तरी के अपने के गाँवपालिका के बात नहीं करी, हरेक मेयर होय या अध्यक्ष होय से ई हुलाकी सड़क छै जे भिट्ठामोड़ जनकपुर के सड़क छै, ई बनाबऽमे स्थानीय तऽ अपन पल्ला झाड़ि रहल छै। मतलब ठीक छै, ई केंद्र सरकारके छै, केंद्र सरकारके योजना छै, लेकिन जे स्थानीय तह सब सरोकारवाला सब छै नहि, ओतेक जनता ने प्रयोग करतै ई सड़क अधिकतर। जी जी। तऽ हुनका सबके चाँखि किया नहि देखल जाइ छै? वास्तवमे ई सड़क बनाबी, एहिपर दबाव सृजना करी, से किया नहि देखल जाइ छै? देखल जाउ, ओहिमे चाँखि नहि ही से तऽ हमरा नहि बुझाय। हमही सब पिपरामे कए बेर जे है अपनेके खास कऽ कऽ एहिठामके डी के डिवीजन प्रमुखके रिजल्ट नहि देखल जाइ छै, दबाव देलियै, समय समय आंदोलन होइत रहलै। जी। अब रिजल्ट ओहिठाम नहि आयल, जाहिमे कहीं ने कहीं हम की कहलियै, ठेकेदार कंपनीके लापरवाही है। स्थानीय तौर के जनता तो पीड़ित है, धूलो खाइत खाइत तो बहुत हालत खराब है, उसमें तो बहुत पीड़ित है, लेकिन ठेकेदार ही एते बदमाश है जे ठेकेदार सब जल्दी नहीं टेरी। राज्य के बारे में सोचक चाही। हमरा सबके अपने के बता दी, 13 गते के कॉमरेड प्रचंड जी आयल रहथिन तो अपना सबो बदलखिन, आ हमसब हुनका जे है भेंट केने रहियनि तऽ कहबो केलियनि जे कम से कम ई सड़क जाहिमे अतेक आदमीके आवागमन भऽ रहल है, धुआं आ धूल से ग्रसित है, एकरा जतेक जल्दी होइ छै ततेक जल्दी अपने पूरा करवा देल जाए। आ ओ कहनहु रहथिन आ काममे अपनेके शुरुआत भेल यऽ, लेकिन उल्लेख्य प्रगति जते होबक चाही तते हम अखनो नहि देख रहल छी। आब अहाँ सब दबाव देबै? आब तो स्थानीय तह के सरकार तो स्वतः दबाव देती ठेकेदार के। स्थानीय तह से हो वाला काम, जेना पोल उल हटावे वाला बात है, वृक्ष सब हटावे वाला काम है, वो स्थानीय सरकार के जिम्मा रहे जे हटा देबे के। तो ओहि बेर ठेकेदार तऽ कहै जे पोले नहीं हटबिए, जाहिके चलते ओ सब एगो बहाना मिल गेलै। लेकिन हमरा बुझाइए आब ओ समस्या तऽ न है। जी। अपने के गाँव पालिका के आब सफा सुथर केना बनाबी? ने एकटा तऽ भेलै सर सफाइके बात अलग बात छै, एकटा दिमागी जे सफाइके बात अबै छै, विभिन्न समय समय ओहि जे भ्रष्टाचारके बात सब आबैत रहलैए नहि, से जे काम सब होइ छै, उपभोक्ता समिति गठन कऽ के जे काज कराओल जाइ छै ताहिमे भ्रष्टाचारके बात एलैए, ओहि जगहके कर्मचारी सब कमीशन लै छै सेहो बात सब आबि रहल छै मीडियामे। वास्तवमे ई सब चीजके सफाइ केनाइ कतेक जरूरी छै, ओहिके लेल अहाँ सबके पहल कदमी की रहत? देखियौ, ओहि सब पर नजर लगेनाइ आ सफाइ करनाइ तऽ बहुत जरूरी है। जँ अपने स्वच्छ राजनीतिक भावसँ राजनीति करऽ चाहै छी आ समग्र जनताके भावनाके अहाँ प्रतिनिधित्व करऽ चाहै छी तऽ सुशासन तऽ देबऽ पड़तै। पिपरा गाँवपालिकामे हम पहिले ही कहि देलहुँ जे अध्यक्ष जी बीमार होनाइ आ टीम सही ढङ्गसँ कार्यकुशल ढङ्गसँ नहि चलनाइ ई दुर्भाग्य रहलै। लेकिन अपने के माध्यम से, अपने के टेलीविजन के माध्यम से हम आम पिपरा ग्रामपालिका वासी से ये अनुरोध करऽ चाहै छियनि जे अपने ढुक रहू। भ्रष्टाचार के मामले में भी पिपरा गाँवपालिका में कोई कर्मचारी होय, चाहे कोई वड़ा अध्यक्ष होय, चाहे स्वयं अध्यक्ष होय, अगर कहीं अपने किनको भनक लगी जे बदमाशी के बात है तो अपने सीधा पहुँचू। कै लागी हमसब अगर सुशासन नहीं देबै तऽ हमरा पार्टी के प्रति जते बड़का आकर्षण देखल गेलैए, विकास निर्माण में तीव्रता नहीं लबै, जनता में सुशासन के अनुभूति नहीं होती, अभी कार्यालय टाइमली कर्मचारी नहीं अबै, दुर्भाग्य पिपरा गाँवपालिका के। लेकिन आइ निर्वाचित भऽ गेलाके बावजूदो अगर माने गाँवपालिका अगर वही ढंग से चलतै तऽ जनताके तऽ नेकपा के प्रति वितृष्णा भऽ जेतै। लेकिन हम अपने के आश्वस्त करा दी जे ओ पिपरा गाँवपालिका में अब नहीं होते। अखन ब्रेक लऽ रहल छी दर्शक वृंद, अखन ब्रेक, ब्रेक के बाद फेर बातचीत क्रम जारी रहतै। ब्रेक के बाद स्वागत करै छी प्राइम टाइम लाइव में। आ स्टूडियो में छथि विक्रम चौधरी, ओ महोत्तरी के पिपरा गाँवपालिका के अध्यक्ष हाल ही में निर्वाचित भेलथि। चौधरी जी, एकटा तऽ अपने कहली कि विकास के मुख्य एजेंडा रहतै, ताहिके बाद रहलै भ्रष्टाचार के बात, तऽ ओहिमे शून्य सहनशीलता अपनाओल जेतै, कोई भी दोषी अगर देखेलै तऽ कार्रवाई कयल जेतै। मतलब एकटा इहो आरोप सब अबैत रहै छै कि स्थानीय तऽ अपनाके शक्तिशाली महसूस करै छै, जनता प्रति ओते उत्तरदायी नहि रहै छै, से देखल गेलै विशेष कऽ मधेशमे। अपनेके गाँवपालिका कते पृथक रहतै एहिसँ? हम अपनेके बता दी पृथक रहतै। केना पृथक रहतै? तऽ गाँवपालिका अध्यक्षके अगर हमसब कनिक परिभाषा बदलि दी तऽ ओकरा ग्राम सेवक अहाँ कहि सकै छी। तऽ सेवा करऽ वाला व्यक्ति के मन में भावना सेवा करे तब ने सेवा, सेवक सेवक के सेवा करऽ वाला भावना होय पड़लै ने, तऽ ई शक्ति ओहिठाम है, तऽ ओहि शक्ति के अहाँ दुरुपयोग करबै तऽ जनता काल्हि फेर अहाँके जे छै ओहिठाम से हटा देत। ताहि दुआरे ओ पद जे है से भले ही गाँव अध्यक्ष है, लेकिन असल ओकर जो पोजीशन है वो ग्राम सेवक है। आम जनता के सेवा करऽ के ही उ पद है। ओहि पद के माध्यम से जनता में सेवा सुविधा अहाँ पहुँचा देली तो ग्राम सेवक भऽ गेली, ग्राम अध्यक्ष भऽ गेली। चलिए अस्वस्थ रही। जे पिपरा में पहले से बिल्कुले परिवर्तन होते आ ई अपने के बहुत दिन नहीं, 1 से 1.5 महीना में परिवर्तन अपने के दिखाई देत। आ अपने ही के टेलीविजन के हम पुनः बजा कऽ अपने के कहब जे रियलिटी अपने चेक कयल जाओ, पिपरा के अवस्था बदललै कि नहि बदललै, गाँव पालिका द्रुत गति में विकास निर्माण लगायत संपूर्ण काम कार्रवाई बढ़ल कि नहि बढ़ल के, से अपने ही के टेलीविजन के फेर आमंत्रण अखन तक के बात करी तऽ पिपरा गाँव पालिका में की की आवश्यक छै, जे मतलब आधारभूत मुख्य मुख्य काज सब छै जे करऽ के चाही अहाँके? अखन ती सबसे पहिले हमरा सबके करऽ वाला काज जे है से कार्यालय के टाइमली संचालन करना है। कोई कर्मचारी टाइमली पिपरा गाँव पालिका में नहीं अबै, हम स्पष्ट कर दी, हमरा कहऽ में कोई हिचक नहीं है। अप टू डेट टाइमली अहाँ कार्यालय संचालन करू। जनता के जे अनुभूति होबक चाही, एक दिन के काम में 3 दिन आलटाल होइ छलियै, ओ तू के तू जे होबऽवला काम है ओकरा तुरंत अहाँ सम्पादन करू। और दोसर बात सबसे प्रमुख हमसब जे मुद्दा उठेने छियै ओहिठाम के, जेना पिपरा में बहुत बड़का भवन अस्पताल के बनि कऽ बंद पड़ल है, हमसब अगर ओहि अस्पताल के संचालन कऽ देली, गाँव पालिका अंतर्गत गाँव पालिका अंतर्गत संचालन नहीं भेल, संचालन नहीं भेल, बनि के आइ 2-2.5 बरस से पड़ल है, तऽ ओकरा अगर हमसब अति आधुनिक मशीन सबके आधुनिक उपकरण सबके उपलब्धता करा कऽ केंद्र सरकार से आ ओकरा अगर हमसब संचालन कऽ लै छियै तऽ ओहिठाम के जनता के बहुत बड़का राहत भऽ जाइ, सीधे जनकपुर आबऽ पड़ै छै। अच्छा, ई संचालन किया नहि भऽ गेलै? 2.5 साल भऽ गेलै बनला। संचालन नहि होइमे आब कहीं ने कहीं हम किनकर दोष दियौ? पहिले तऽ भवने नहि जिम्मा कोइ ले गेलै, आब एहि बीचमे भवन जिम्मा गाँव पालिका लेबो कलकै तऽ ओकरा संचालन करैके ओहिठाम तऽ 4 गो MBBS doctor के दरबंदी है चाही, लेकिन डॉक्टर के जब मरीज जते तभी डॉक्टर कुशल भऽ सके, बिना मरीज के तो डॉक्टर नहीं होते। मरीज तो तब जते जब यहाँ के आकर्षण पैदा होते जब बीमारी ठीक पहले होते। तो अस्पताल खोलऽ पड़लै, अस्पताल खोलऽ संचालन में आनऽ पड़लै, पड़लै, गाँव पालिका में प्रचार प्रसार करऽ पड़लै जे अपने बीमारी लऽ ओहिठाम सुविधा छै, अपने इलाज कराउ, विश्वसनीयता होइ पड़लै। मेडिकल सन चीज तऽ संचालन करऽ पहिले संचालन करऽ पड़लै। तऽ ताहि लेल जे है से हमरा सबके लक्ष्य कि जतेक जल्दी होइ पिपरा गाँव पालिका भीतर के अस्पताल के हमसब संचालन कऽ कऽ आम जनता के सेवा सुविधा उपलब्ध करा दिए। ताहिके बाद मान के चलू अपने के सिंचाई के क्षेत्र में कहबे केलहुँ, बगल दऽ के नदी बगैए, हमसब अगर हरेक साल बाढ़ि से ओते क्षति होइ छै जी, बाढ़ि से क्षति से होबे करी, हमरा सबके तऽ कम से कम 24 घंटा पानी उपलब्ध है। एहन नदी के बगल में पिपरा गाँव पालिका है, वही दऽ के बगैए जे 24 घंटा पानी रहैए। आ दुर्भाग्य हमरा सबके की है जे ओ पानी के हमसब सदुपयोग नहि करै छी, भारत में चलि जाइए। अगर हमसब पक्की बाँध के व्यवस्था अगर भगवानपुर में कऽ लै छी तऽ मानल जाउ महोत्तरी गाँव पालिका, पिपरा गाँव पालिका आ मटिहानी नगर पालिका, ई 3 गो गाँव पालिका नगर पालिका के आम जनता किसान जे है ओकरा सबके भूमि के सिंचाई भऽ जेतै। ई बहुत बड़का हमरा अपनो जीवन के एगो सपना है जे हम सोचै छी छोटे कार्यकाल है तऽ और काम जे होतै जेना होतै होइत रहतै, लेकिन तत्कालिक सिंचाई के क्षेत्र में हम चाहै छी पक्की बाँध के व्यवस्था करवा कऽ एकरा एगो गति दऽ दियै जे किसान ओहिठाम के सर्वहारा वर्ग जे है से कनि खुशहाल भऽ जाय, ओकरा सबके समय पर पानी मिल जाय, नहि तऽ खेती अपने के एते महंगा भऽ गेलै। ई काज सब करऽ के अहाँके योजना है। आब रहलै कि स्थानीय तऽ शक्तिशाली तऽ छै, लेकिन केन्द्रसँ कतहु ने कतहु निर्देशित रहै छै, या कही तक इहो उपरागसँ अबैत रहै छै स्थानीय तहके कि हमरा सब बजट तऽ दै छै केन्द्र, लेकिन बहुते अधिकार छै, जेना अपने कहली ने कर्मचारी सब टाइममे नहि अबै छै तऽ हुनका सबमे टाइमली केना कराओल जाय, केकरो अगर कार्रवाइयो करऽ सकबै तऽ ओते अधिकार अपने सबके छै कि नहि, ई यावत किसिमके बात सब तऽ छै ने, नहि तऽ ई समस्याके समाधान केना करबै अहाँ सब? होते कि समस्या के समाधान खाली समस्या देख लेला, समस्या है से कहि देला से छोड़ला से नहीं होती, वही बीच में से समस्या भी अपने आप में समाधान लऽ कऽ अबै छै। जहाँ समस्या है वहाँ समाधान है। आदमी के ऑलवेज बी पॉजिटिव होय पड़तै, पॉजिटिव थॉट अगर रखतै, हमरा एते विश्वास है जे हमरा गाँव पालिका भीतर रहऽवला कर्मचारी लोकनि जे छथि ओ हमरा सहयोग करता, एहिमे हम ढुक्क छी, कहीं कोई हमरा असहयोग नहीं करता। अपने नेकपा भेलिए, उपाध्यक्ष राजपा के छै, आब ट्यूनिंग के बात भेलै ने, तऽ काम करते में कतेक सहज है? अब देखियौ बहुत आदमी के ई बुझाइ छै जे ओहिठाम नेकपा के अध्यक्ष जीतलैया, लेकिन नेकपा के ओहिठाम बहुमत न है, से ई बुझाइ छै लोकके। लेकिन हम अपने के बता दी जे हम एतेक अपना आपके कुशल मानै छी जे हम अल्पमत में भेला के बावजूदो सरकार के बढ़िया से चला देबै। जेना उपाध्यक्ष जी राजपा के छथिन, 3 गो अडा राजपा जीतलै, 1 गो सपा जीतलै आ 3 गो नेकपा जीतलै। तऽ हमरा सबके तऽ विकास करऽ के लक्ष्य ने, तऽ कहीं ने कहीं गंतव्य जे है से तऽ एक जगह लक्ष्य तऽ सबमे होबक चाही ने। जेना अपने कहि रहल छियै तऽ ओ लक्ष्य तऽ सबमे होबऽ पड़लै। सबमे होतै, ओ बात सबमे होतै। डोरियाव वाला जे कतौ कतौ तऽ एहनो देखल जाइ छै, नहीं, एके नहीं। पार्टी के रहै आ तैयो कथी विकास नहि, नहि अपने के हम बता दी सबमे होतै। झगड़ा होइते अपने रहत। बैल के दौनी करे देखल गेलै, 6 गो बैल के कराम में लगन रहै छै, मेह रहै छै ओकरा घुमाबै। ताहि लेल हम अपने के बता दी जे चाहे राजपा के हमर वार्ड अध्यक्ष जी छथिन, चाहे हमर उपाध्यक्ष जी छथिन, हुनका सबके हम देखै छियनि विकास करऽ के भावना हैन। कैला कोनो आइए हम जीत गेलियै तभी हुनका से जुड़ल छी से वाला बात तऽ नहि। ओहिठाम तऽ स्थानीय स्तर पर हम फुल टाइम राजनीति करै छी, गाँव पालिका आनाइ जेनाइ, सबसे भेंट करनाइ, सबके बीचमे अपन बातके शेयर करनाइ। लेकिन तऽ स्थानीय तहमे एकटा तऽ ई समस्या देखल गेलै ने, मेयर उपमेयरमे बात नहि मिलनाइ, नहि अध्यक्ष उपाध्यक्षमे बात नहि मिलनाइ, एहन एकटा उदाहरण छै। आब ओ तऽ अपने के बात देखल जाउ। धनुषा के। ओहिमे की तऽ मतलब एकेटा पार्टी के रहितो हुए भी ओतेक तनाव भेलै, एक गोटेके मृत्यु समेत भेलै, एहन अवस्था सिर्जना भेलै। मतलब एहन किसिमके अवस्था देखल गेलै जाहिसँ कतौ ने कतौ तऽ विकाससँ तऽ दूर भऽ जाइ छै। मतलब एहन किसिम देखल गेलै कि एकेटा पार्टीके नहि भेलासँ सेहो समस्या होइ छै आ एकेटा पार्टी भेलो पर समस्या भेलो पर समस्या। तऽ ओहिमे की हमरा कहीं ने कहीं की बुझाया, एक आदमी अगर दोसर के अधिकार के ओवरटेक कर दे ना तो समस्या होती है। सिंपल बात हम बतेली, अगर व्यक्ति अपन अधिकार के भीतर, अधिकार क्षेत्र के भीतर अपन अधिकार के प्रयोग करे, चाहे अध्यक्ष हो, चाहे उपाध्यक्ष हो, चाहे वड़ा अध्यक्ष हो, तो समस्या नहीं होती। लेकिन एक व्यक्ति अगर दोसर के अधिकार खोजते तो समस्या होती। तो हमरा नहीं बुझाया जे पिपरा गाँव पालिका में जे बारे में सुनल जाइ छै जे और जगह एके पार्टी के भेला के बावजूद भी अध्यक्ष उपाध्यक्ष में द्वंद्व है, विभिन्न पार्टी के भेला के बावजूदो द्वंद्व है, लेकिन समग्र में हमरा बुझाया ओहिठाम के सब साथी से हम शुरू से भिजल छी, रहल छी, घुल मिल हमर है, ताहि दुआरे हमरा कोनो असहज हो चलावे में से अपना के अभी तक अनुभूति नहीं एहन है। समस्या अहाँ नहीं हेतै। नहीं हेतै, नहीं हेतै। पिपरा गाँव पालिका नहीं होती पिपरा। आ बजट के खर्च के बात करी, जेना अपने कहलियै 35% मात्र खर्च भेलै पिपरा गाँव पालिका में, नहीं? पिपरा गाँव पालिका में नहीं कहलियै, प्रदेश सरकार 35 पॉइंट समथिंग खर्चा पिपरा गाँव पालिका केहन रहलै? पिपरा गाँव पालिका में भी बजट अपने के कम होइ छलै, बहुत कम माने होइ छलै, लेकिन जते होबक चाही, जे रेशियो होबक चाही, तऽ बात में खर्चा नहीं भऽ सकै छलै। गेलै फुली कर्मचारी पर डिपेंड। एकटा तऽ बात भेलै कि खर्च होनाइ जरूरी छै, दोसर बात छै कि खर्च के रिजल्ट केहन रहै, खर्च होनाइ ओतेक जरूरी नहि है, रिजल्ट जतेक देखा जरूरी है कि रिजल्ट प्रभावकारी है कि नहीं, जी। काम भऽ रहल कि नहीं भऽ रहल। जेना बजट विनियोजन कऽ देलियै, आब ओ समितिए नहि बनलै, एकरा अपने की कहबै, एहिमे केकरा दोष अपने के देबै? टाइम पर कार्य सम्पादन नहि भेलै, एकाएक बैसाख जेठ अखाड़मे जाकऽ कामके शुरुआत कैली, 2 महीना 1 महीनामे अहाँ कहै छी, हम अपनेके बता दी, मानल जाओ एगो वार्डा सबके 1,37,00,000 रुपया पिपरा गाँव पालिका देने छलैए, आ 1 महीनाके ओकरा टाइम दी, तऽ ओकरा कते रुपया पड़ि गेलै? लमसम लमसम 4 लाख रुपया अपनेके दैनिक खर्चा करऽके, 4 लाख रुपया दैनिक खर्चा करऽके लेल आदमी कए घंटा काम करतै? 10 घंटा 12 घंटा, ओहिसँ बेसी तऽ काम नहि कऽ सकैए, तऽ कए लाख पड़ि गेलै दिन पर। ताहि लेल कहीं ने कहीं की कि समय पर अगर गाँव पालिका अपन कार्य सम्पादन शुरू करतै ने, तऽ कहावत है जे वेल स्टार्ट वेल एंड, अगर सही शुरुआत अच्छा होइ छै तऽ अंत भी अच्छे होइ छै। हमरा विश्वास है जे आब अपने के पिपरा गाँव पालिका जे पूर्व में अवस्था में आब अपने कार्यकाल के बात करी तऽ आधा तऽ समाप्त भऽ गेल, समाप्त भऽ गेल, अपने के भाग में तऽ आधा मात्र आधा छै, मात्र। नहि? आब ई आधा के केना के यूज कयल जाय, नहि तऽ एहि पर की रहतै अपने के ध्यान? आब आधा हमरा पास में तऽ शॉर्ट पीरियड है, तऽ शॉर्ट पीरियड है, तऽ हमर कोशिश रहतै जे समग्र में जे जे 16 बुझे प्रतिबद्धता पत्र हम गाँव पालिका वासी से कऽ कऽ हुनका से ओहि पत्र के आधार पर मत मांगि कऽ मत लऽ कऽ विजय भेलैए, तऽ ओकरा पूरा करऽके हमर तऽ पहिल की की छै मुख्य प्रतिबद्धता? मुख्य प्रतिबद्धता सबमे है जेना पिपरा गाँव पालिका भीतर के अपने के पेंशनधारी वृद्ध वृद्धा अमा बुआ जकरा हमसब कहै छी से, गर्भवती महिला आ आकस्मिक दुर्घटना में पड़ल व्यक्ति, एहि 3 आदमी के लेल एम्बुलेंस सेवा फ्री करऽके, जे हम पहिलके बैठक से अपने के फ्री करऽ जा रहल छी, से अपने के माध्यम से हम जानकारी करा दिए। दोसर बात है सिंचाई के क्षेत्र में हमसब कुटमिश्री नदी में पक्की बांध के व्यवस्था के तरफ लाइ कऽ पूरा गाँव पालिका में सिंचाई के व्यवस्था करी। तेसर है जे पिपरा अस्पताल के तत्कालिक शुरू कयल जाय, शुरुआत कऽ कऽ संचालन में आनि दी। चौथा हमर मुख्य एजेंडा है जे चूँकि बहुत बड़का आबादी सामुदायिक विद्यालय में पढ़ै छै, जकरा हमसब सरकारी विद्यालय कहै छी, सब आदमी के बच्चा बोर्डिंग में नहीं पढ़ै, तऽ हम शुरू से देखलियै जे हमर अपन एगो धारणा की रहलै जे पिपरा गाँव पालिका भीतर के जते भी सामुदायिक विद्यालय है ओकरा क्रमिक रूप से हमसब अंग्रेजी माध्यम में रूपांतरण करी। ओहिके लेल गाँव पालिका के जतेक बजट लगाबऽ पड़ै ओकर यूज हो। माध्यम मात्रे नहि कि विद्यार्थी के पहुँचो बढ़ाबऽ पड़लै ने, भरना विद्यार्थी के कराबऽ पड़लै। पहुँच बनाइ। आ अंग्रेजी माध्यमसँ इंग्लिश माध्यममे शुरू कऽ देबै। ओहिसँ शुरू कऽ देलासँ की होतै, एक गरीब वर्गके बच्चा भी कमसँ कम अंग्रेजीमे पढ़ऽके शुरुआत ओकरा सबके भऽ जेतै। आ ई योजना हमसब अपनेके प्राथमिक विद्यालयसँ शुरू करबै, जहाँ जहाँ प्राथमिक विद्यालय है, आ ओहूमे भी खास कऽ कऽ दलित बस्तीवला प्राथमिक विद्यालयसँ एकरा लागू करऽ चाहि रहल छी, ताकि कमसँ कम ओहि कमजोर वर्गके बच्चाके भी ई अनुभूति होइ जे आ ओकरा सबके भले जरूरत पड़तै ड्रेस उरेस सब कीन कानि कऽ देबै गाँवपालिकासँ। कै लागी हम की देखलियै, हम मानू हमरे बच्चा सबके बात करू ने, एहिठाम पिपरामे माने जनकपुर मोनास्टिकमे पढ़ै, लेकिन हमरा जे मत देने है ओ मतदाताके बच्चा तऽ पिपरा हाई स्कूलमे पढ़ै छै। आब हमर बच्चाके ड्रेस कोडमे जेनाइ आ हमरे गाँवपालिका भीतरके हमरे मतदाताके बच्चाके बिना ड्रेसमे जेनाइ, ई कहीं ने कहीं असमानता तऽ है। तऽ आब मानू हम जन निर्वाचित भऽ गेली तऽ हमर तऽ किछु कर्तव्य है, तऽ हमर ई कोशिश रहतै। ओहिमे एगो ई बात चाही इंग्लिश माध्यमसँ अपनेके पठन पाठनके सुचारू कऽ देबऽके लेल। ताहिके बाद दोसर हम अपनेके कहने रही कि प्रत्येक वड़ामे कमसँ कम एगो योग सेंटर, बीमारीके संख्या बढ़ि रहल है दिनों दिन दूषित भोजनके चलते, तऽ प्रत्येक वड़ामे कमसँ कम एगो योग सेंटर आ ओहिमे योग शिक्षक एगो नियुक्ति कऽ कऽ आदमी सबके जे है से योगके तरफ कनिका आकर्षण बढ़ा दिए। कैला कि अपनेके जनरली जतेक खेलकूद होबऽके चाही, जतेक शारीरिक व्यायाम होबऽके चाही से आब नहि भऽ रहल है। ओ पहिलका समय तऽ नहि है, हमसब सुर सुर खेलने छी, कबड्डी कबड्डी खेलने छी, हमरा सबके शरीर अखनो मजबूत है। लेकिन आइ हमरे बेटाके बात करू, अपने 6 बजे मने जगी तैयारी हुई ताले 8 बाजि जाइए, आ स्कूल जाइए तऽ 5 बजे अबी, झोरा पटकी तऽ फेर मास्टर रहैए, ताहिके बाद भोजन करी तऽ सुती, कखन कसरत कलकै स्कूल आबल जे खेलकै से नहि। हमरा सबके लाइफ स्टाइल तऽ ओहन नहि रहल, हम तऽ ओहि कालखण्डमे जन्म मतलब ई प्रतिबद्धता सब अहाँ ई प्रतिबद्धता सब हमसब गाँवपालिकामे वासीसँ कयने छियै। आ सम्भव तऽ हमर पूरा दृढ़ निश्चय अइ जे हम अहोरात्र खटि कऽ अपन प्रतिबद्धता पत्र हुनका सबके पूरा कऽ देबै, से हमरा अपना विश्वास, कोनो बहुत बड़का हमर नहि। जी बहुत बहुत धन्यवाद। बहुत ही बहुत बहुत अपनहुके धन्यवाद, समय देल गेलै, अपन बात राखऽके मौका देल गेलै, ताहि लेल अपनहुके धन्यवाद। आ अन्तमे पुनः हम अपना गाँवपालिका वासी सबसँ पुनः पुनः धन्यवाद देबनि जे ओसब हमरा मत दऽ कऽ विजय करेला, आ किछु दिन ओसब इन्तजार करू, हम हुनका सबके रिजल्ट जे छै शुरुआतिए दौरमे हुनका सबके देखा देबनि जे हम काम करऽवला आदमी छी, अपने विश्वास कयली तऽ अपनेके विश्वासपर हम खरा उतरब, से कहैत हम अपन हाथ रखै छी। धन्यवाद। दर्शकवृन्द, ओ छलथि विक्रम चौधरी, महोत्तरीके पिपरा गाँवपालिकाके अध्यक्ष, जे हालहिमे निर्वाचित भेलथि उपनिर्वाचनसँ। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै कि पिपरा गाँवपालिका जतऽ मधेश किनी दलके गढ़ मानल जाइ छलै, ओतऽ अखन नेकपाके जीत हासिल भेलै। आब नेकपा केना कऽ ओहि जे काज करतै आ पिपरा गाँववासीके लेल की की प्रतिबद्धता छै, इहे विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।